सेल्फी लऽ लै छी, रील्स में डालबै, कते मस्त फोटो आबै है। कम सम के मोबाइल थोड़ी छै, 30,000 के घरमे मोबाइल रहऽ छै। के मन नहि करै छै, एकोटा चीज एक जगह नहि छै। झोरा जे टांगल छली से की भेलै? हाँ, हमरा की मालूम, हमरे पूछैत रहै छियै। घरमे अहाँ रहै छी तऽ की चोर उठा के लऽ गेलै? हम कोनो चीज के ठीका नहि लए के बैठल छी। आ भरि दिन मोबाइल में की करैत रहै छी? मोबाइल में की करबै, मोबाइल चलबै छी। मोबाइल चलबै, यूट्यूब सीरियल देखबैत रहै छियै, रील्स देखै छियै, रील्स बाप बनबै रे छियै। बाप। ओहो अपन काजे करै छै जे रील्स बनबै छै या यूट्यूब पर काज करै छै, से अहाँ जकाँ खा के मोट मोट कहै छी जे नींद नहि लै छै। देखियौ, रील्स में पैसा आबै छै तहन रील्स बनबै छै। अहाँ तऽ खूब कमा के हमरा कऽ देलियै। रील्स में पैसा आबै छै? अहाँ तऽ तऽ पैसा आबै छै जकरा आबै छै तकरा ने, आँय? हमरो आबै छै की? अहाँ तऽ ओहिना कटि कटि जाइत जाइत मरबै, बुझलियै ने? अहाँ एकरो पाइ अबै छै की दोनी? आब तऽ हम, आब तऽ लोक के कहियै कि जे कुमारे में हम कम घूम घूम के कमा कमा के भाई भौजाई के दै छियै। रील्स में पाइ अबै एकरा की दोनी? अहाँ हमर में कथी लए लागल रहै छै? कथी लए लागल रहै छै? जौन अपन काम रील्स करू में ने। पाइ कमाए लगलै की दोनी, तैं हमरा साइ के माथा पर बैसल छी। आइ ने काल्हि बियाह करके चलिए जेबो। तऽ जान ने की हमर गोतिया बियाह छी? हाँ, हमर गोतिया बियाह छी। तऽ कथी लए लागल छै? कते दिन के रहब हम? 2 से 3 साल। 2-3 साल तऽ हमरा बुझाइए 2-3 जन्म हो गेल हमरा ले। मन जे जरत रहे, हम जायब कि अहाँ जायब? अतेक जे हर हर खटखट करै छियै। ना देखची, उतार देलियै, ठूस लेबा, चिंता पर रहब। देह में अंगरा धैले है ना, बुझली? ओहिना बोलैत रहू, हमरा फरक नहि आ पड़ै। फोन पर किछो नहीं देखै छियै, हमरा सब बुझल। हम बच्चा थोड़ी छियै, बच्चा के माय छी। तऽ आउ ने तऽ एगो बुझली? सेल्फी लै छियै। कहल मुँह में दीवार तोरा लागल छु, हमरा नहीं। अहिना चानी जकाँ छियै छल झलकैत, बुझले? जाइ छी हम डीलरबा ओतऽ, आ अंगना से कतौ नहीं जेबै से कहि दै छी। तऽ फोन लगा भाई के आ कहि दे सब बात। जाओ जाओ। बाप रे बा, नाको चनी छौड़ी कऽ देने है। आबै है बोले ला। आब हम की करे असगरे? भौजी चलियो गेलै, भैयो नहि छै घरमे। हम अपन यारवाके फोन करिके बोलबै छियै, तब सेटिंग करै छियै। बहुते दिन भऽ गेलै भेटला। हेलो। हेलो। हेलो, कतऽ छियै? क्या हुआ? कुछ नहीं। तो हंस का रही हो? ऐसे लग रहा है। कहाँ पे हो, बताओ? ऐसे घूमने आया था चौक पे। चौक पे है? मुझसे मिलने आओ ना। कहाँ? मेरे घर पे। पगली हो क्या? घर पे आऊँगा? घर पे नहीं आऊँगा। पिछली बार आया था, मार के दी थी, इस बार नहीं आऊँगा। तो पिछली बार धरा गए थे ना, इस बार नहीं धराएंगे। हाँ आ तो जाइए ना। तुम ऐसे बोलती हो, आ जाता है तुम्हारा भैया सब, पापा सब। नहीं आएगा, कोई नहीं आएगा, भाभी भी नहीं है घर पे। क्यों, मिलने का मन नहीं कर रहा है आपको? मिलने का मन तो करता है बाबू, पर क्या करें, तुम्हारा भैया है ना, देख लेगा तो इज्जत चला जाएगा ना। कुछ तुम्हारा नहीं होगा, तो मेरा तो आइए फिक्र ना। करो। कुछ नहीं होगा, आइए ना। ठीक है, इतना जिद करती हो तो आते हैं। ठीक है, इसीलिए हम इतना खुश हो रहे थे आपसे बात करके, क्योंकि भाभी रहता तो बात नहीं कर पाते ना आपसे। एक बात बोले? क्या, बोलिए ना। तब तक आ रहे, तब तक एक किस दो ना। हंस का रही है? शर्मा रही है? तो फिर आएंगे तो फिर नहीं आएंगे तो क्या? जाओ, नहीं आएंगे तो छोड़ो। ठीक है, ठीक है, ठीक है, देती हूँ बाबा, देती हूँ। ठीक है, आप थोड़ा जल्दी आ जाऊंगा। वाह। हाँ। चलो ठीक है, रखो। ठीक है, आ रहा हूँ। आ क्या हुआ? गए? काहे इतना उतावल हो रहती हो, बताओ? मिलने का बहुत मन कर रहा था, इसीलिए। अरे, तुम्हारा घर भी छोटा, बैठे के बात करो, खाली हंसती रहती हो। पगला गई हो का? हाँ, क्या हुआ? आपके आने में बहुत खुशी हो रहा है मेरे। तुम्हारे चक्कर में काम छोड़ के आए, कॉलेज था वो भी छोड़ के आए हैं। बोले तो हम चौक में हैं, तो फिर कैसे कॉलेज में थे? एग्जाम था ना, तो एग्जाम से आ रहे थे तो चौक पे रुक गए थे। अच्छा, ये किसी गर्लफ्रेंड के साथ चक्कर चला रहे हैं, ऐसी दोस्ती लग। तुम्हारे रहते हुए किसी को देख सकते हैं क्या? नहीं देख सकते हो। हो ही नहीं सकता है। झूठ बोल रहे हो। जिसकी इतनी सुंदर गर्लफ्रेंड हो, वो किसी को देख सकता है? सच में? तो इतना लाइक करते हो मेरे? इतना प्यार करते तो तुम समझती ही नहीं हो। नहीं तो आते हम, तुमको लगता है वो तुम्हारे घर में कौन बॉयफ्रेंड होगा जो घर में आएगा, बताओ? कोई नहीं है। कोई नहीं, कोई है नहीं ना। चलो ना, अंदर चलो ना। देखना, कुछ होना नहीं चाहिए, ठीक है? भैया नहीं ना आएगा? भौजी छियै, ललिया भौजी, भौजी, हे ललिया भौजी, देखै छै कहीं अंदर में। भौजी ये, बाजार हे भौजी हे तनी हसुआ दियौ ने हे धान काटे जाबै जा ए ना सबके हसुआ नहि दै छी ले बगैर देख लेगा तो क्या बोलेगा ले बाहर निकल ता गे मन सुखिया चिल्ला रहा है कौन चिल्ला रहा है कौन चिल्ला रहा है बाप रे बाप आगे छौरी ई के छौ घर में गे हमार दोस्त है जाओ जाओ अभी दोस्त जाओ निकलो आगे छौरी निकल जा बाहर कथी निकलो आगे आगे है। निकलो आगे है कौन बाबू, कौन है? तो कर से बात तो कर से माय गे my आगे है हियां। उल्टे हमर घर में ढुक के उनका ले कहै छै जे अथी करै छै बाप रे बाप बाप छौरी रे के बाप। घर में न भाई है बहरा दिल्ली कमाई है न भौजाई है न माय बाप है बैठ दो बाबू। आई छौरी छौरा के केना घुसैले हो लोग सब हो दौगा ए पंखा ला कम करा कौन बाबू बहुत चिल्ला रहा है कौन जरूर है लोभर हो तोहर हमर लोभर नहीं है हमर साथी है बुझलिए ना आगे छौरी का? अपना दिमाग में साथी है छौरा भैया आपको गलत फहमी हुआ है मैं स्टडी कराने के लिए आए थे इसको डाउट था कोई चीज में हमरा बुढ़वा से पेंसिल से लिखल है हो बुढ़वा कोन काम छला समझ में से आया। खाता कोन काम छला हमरा अरे हम हसुआ मांगे लियो तोर भौजाई लकड़ा धान काटे हसुआ नहीं ला के झगड़ा करे लिए लिया गे कैसा कैसा लोग रहता है तुम्हारे गे पास छोड़, गे। हंसुआ मांगने के लिए घर में ला घुस जाते जा हैं? नहीं लगा जाओ कथी के भाई लाज जे हम से दूगो बच्चा के हम अपन ससुराल में पोसे तोर नैहर में भौजाई के नैहर में आ तोरा भाई मजदूरी क क कम कमा खटा के और एक बात तोरा बोले? परवल खबैयो सब श्रृंगार लगता पूरा है कर ये मैं आदमी को बुला लेगा उसके कहीं हम भाग जाते हैं ठीक है आप जाइए हाँ। भाग जाते हैं कहाँ भगवान मेरा वो गलती लोग नहीं सब है हम हो पढ़ाने के लिए आए थे हाँ? मेरा गलती नहीं है हम पढ़ाने के लिए आए थे आप इससे पूछ लीजिए हाँ, घर में किल्ली लगा कर चोच में चोच लगा कर पढ़ाई हो पढ़ा रहे थे एक साल के बेटा हमे के स्कूल नहीं गेल छी हाँ हाँ, गेल चोच में चोच लगा कर जाओ ना जाओ ये छोड़ी ये तो देखी तो छोड़ के लिपस्टिक के छोड़ में लागले हो तब के ना पढ़ाई हो अरे ये संडे फ्रूट खाए थे ना उसी का दाग लगा हुआ है हम सेंटर फ्रूट नहीं खाते ना हो अरे स्टिंग आप नहीं पिए हो ललका वाला वही लगा हुआ है हम स्टिंग करै छा से ए बड़ बोले छै तखन से हमर अंगना से चल जा ए हमर अंगना आइल ना कर 24 कहीं के छोड़ अरे सोहन कम बांध है बाबू बचाओ ना मार रहा है हमारे गांव टोला मोहल्ला हे हो और नहीं बात छोड़ दे जाइए हाँ? अब जाइए ना मारे हाँ, छोड़ दे। हाँ, ये हाथ छोड़ के ना। माय के मां माय के आए के दिया के दिया गाँव घर में कोई नहीं रहता तो ये काम कर माय के मां टाटी मां हमर भौजी के आवे ने तब तोरा देखबै जे ना माय मां छुआरा दाग देबो तो उसका पीछे। आबे दई भौजाई के। ए, तोरे देखले से गाँव भर के लोग- जा हमरा अंगना में कथी के हल्ला है भौजी ये भौजी मारे ई बकरी मरि गेलै ना ये भौजी मकरिया बहुत मरै है। ए की भेल है? अहाँ जेना छै घर अंगना में नहीं रहै छै जेना छै एगो छौड़ा के घर में घुसै ला किल्ली ना लगा ये कऽ भौजी झूठ चोट में बोले चोट रहा ना लगै ये भौजी हम अकेले चलिए ई घर में घुस के अहाँ हमर हसुआ लियै रह ना धान काटे ला हाँ ओए हसुआ ले गेलियै तऽ हम देखलियै ओ कला फटक रहा ढंढना घर में हाँ ना ये बाप रे भौजी बाप। झूठ बाजै छै रे ई दाइ, रे जबरदस्ती दाइ। हमरा साथ करै छै लेकिन मारपीट करियै से हमे उनते ले एकरा एकरा बाप के के नहीं जिला जवाब में हाँ। चिन्है छै आँय भले गरीब छै लेकिन इज्जत के मोटरी लऽ के घूमै छै तब? क्या कुकर्मी केहन भऽ गेलै आ मर्दबा छोरा के घर में हुलबै छै तऽ आँय आरो इज्जत के चलते हमर कहै छी जे हमरा घर वाला के कोनो कहलकै कि गांजा बेचबा चरस बेचबा तऽ कहलकै कि हम ओहन कुकर्म नहीं करऽ जाइ छी न तऽ उ कहने रहिती हमर घर वाला तऽ हमरा कोठा के घर रहिती ये भौजी बुझलै हमर बस बस फ्रेंड छै जे हम छौड़ा के घर में तू हाँ। घर में बजेबै मर्दबा के ने मर्दबा के घर में बजेबै छौड़ा के जे बान्हे लगली से बियाह दान भेल छै जे हम कहबै कि हमरा ननद के देवर आयल छलैया हँ? आ एकरा देखला से पूरा टोला मोहल्ला में गंदगी फैल ए, जाइ छै ने हम गोर लगै छी अहाँके हाथ जोड़ै छी ककरो नहीं बात कहबै एगो सपना समझ के बिसरि जाउ बुझली हम तऽ हमर घर वाला के मालूम पड़तै तऽ उ चलता ट्रेन में कूद जेतै से तऽ बुझै छै तऽ भैया क्या भौजी के कुकर्मी भऽ गेलै इज्जत नहि भरि दिन खाइ छी आ भरि भरि दिन सुतल रहै छी हाँ। सुतले रह ने जहिया पाइ होतै तऽ एक सए खोज देबौ हँ ठीक है भौजी हम जाइ छी हम हसुआ ए बौआ नहि कहबै नहि कहबै केको हमरा पर दूरा पर राखल है ले ठीक जा दैब रे दैब की कहतै लुखवा सबके रे दैब उ तऽ समझा देली मुँह लुरेहन बनेले छी कही कही